ओने छै नहि छै गौ काका। हँ। फुलसबिया के मिल कोई कता छै गो? आ हवा देखै छी ने सोझे मे छौ। इएह मिल जोका नहि लगै छै। ले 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 ले, हम जाइ छियै, ओकर चौकी तकी बिगड़ि गेल छै, जाइ छियै कनि बना देबै। जाओ ना रहिए हे ओ पोखर पगार न मिल जा हमरो आर कहलू का शिवराहा साहब तऽ ना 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 जा ना अपना दुआरि पर। अब अब बूढ़ आदमी कते एक हर मन धान लए कऽ गरीब बरद नहि अपना कोना झला ए अधेर पकड़ा कनी भारी लगल पाछू से पकड़ा पाछू से। मिल तऽ बिगड़ल छै। हाँ, तारी के पकड़ा न बिगड़ल तऽ सब दिना बिगड़ल नहि रहै छै। हमरा कुटि दे, हमरा नाता यऽ सराधी। मिल बिगड़ल छै, रामखेलन मिस्त्री के फोन करना छियै, आबै छै तऽ कुटि देतै, कुटि देबै। ओ ठीक भए जेतै तऽ हम कुटि देबै धान। दुनिया के मिस्त्री छै से नहि आबि सकैए। आ रामखेलन मिस्त्री, रामखेलन मिस्त्री एकदम सार मिस्त्री दुनिया मे नहि छै। तऽ वएह तऽ मिस्त्री छै लग पास मे, तऽ की करबै? कते छै वएह टा? रामखेलन मिस्त्री के बाबा, लग पास हमे मे छै लग ने। छै, एकरा बाद मिस्त्री छै छतापुर। तऽ नाना किया नहि एलखिन ओने सँ? ई सब दिना उजारि पुजारि के ढेरी लगा दै छै आ कुटबै भेल। बिगड़ि गेल छै, ओकरा कनि एतै ने तऽ कुटि देतै ने, तऽ हम ई सब अथी ई करि- कथी के छियै? कथी छै एहिमे? गहूम छै ने पीसै? ना, हमर चाउर छियै, अथी धान। धान छै? हँ, नाता छै कनिया। हँ, तऽ लाइनो कटि गेल छै, ओकर उ जे छै सारा और दिन लोक के मोटा राखल छै। सुन कनिया, हमरो सारा दिन नाता छियै, बुझला? चाची आर के खोलि खालि के राखि देने छह। की भेलै? गहूम छै, हमरा तुरते पीसऽ पड़तै। ले आब, आब चक्की बिगड़ल छै, कनि आब मिस्त्री हौ। फोन करना छै, आबै छै तऽ कुम एकर राम खेलन मिस्त्री चाही, उजाड़ि देलकै आ उ घर गेल छै। आँय? राखि देथिन। लोक के तरक के समय छै, कखनी एतै, की करऽ पड़तै तकर कोनो बात नहि। हे, जकरा मिल रहै छै ने ओकरा बहुते दिमाग दौड़बऽ पड़ै छै। जब बुझलकै कैले तऽ सबेर सकाल लोग लगा कऽ कुटि कऽ राखै छै। मिस्त्रियो सब नहि ने छै और बाहर बाहर तोरा रहै छै। अपना से होइ छौ ने धान कुटल? नहि, हमरा रहै छै धान तहन कुटै के नहि, रहै हमरा छै। पहिने पीस देतै। नहि, उ अखन खुगल छै, हे बात अब बात हमर बुझतै ने हमरा नाता- आटा खातिर नाता- की बीतै छै से बुझ बीतबे करै छै। नाता छै। नाता तऽ बुझै छै काल्हि हो जेतै, तखन हमरा लाइन आटा कटि खातिर गेल छै, इमरजेंसी रुकैत छै ने हम एकदम। फेर कुटे कुटि देबै धान या करो आटा से पीस देबै। बैठबै तऽ हेतै। तऽ बैठै पर तऽ लाइन नहि छै। कथी लए कहै छै बैठै लए? ओकरा जान हमरा पहिने पीस दिअ तब ओकरा तऽ उ कुटियऽ। ठीक हेतै ने तहन पीस देबै, रुकैत नहि आबै छै मिस्त्री। ओहिना आयल छियै, ओना हर बार नहि करब मिलो पर, कतौ लोग हमरा साइड लगा आबैत दैया। हेतै मिस्त्री, कते हाला करै छै। बाप रे बाप, कहलियै फोन कए के आबै लए, लेकिन कहाँ न पड़ै कते छै। टाइम लगै छै हमरा कखनी फोन करने रहै ये देश दिअ पड़ै छै ने। हमरा तऽ भरि पेड़ा पुछते एलियै कोना छै फुलचोबिया के मिल, फुलचोबिया के मिल, दिमाग खराब कए देलक, कोइ थाहे ने कहै। एहि विषय मे फुलचोबिया के ने जाने से अहाँ नहि जानै छियै? हम तऽ नाम से जानै छियै, घर नहि ने देखने रहौ मिल। चलू की बैठू। समस्या ये? आदमी सब बैठल छै, जल्दी ओकरा अथी करू, ठीक करू ओकरा, कूटा पर ओकरा कुटि दिअ आ की करऽ पड़तै करि दिअ, बिगड़ि गेल छै तऽ धान अभी फेंक देलियै। रहू ने, बैठबै पहिले, नीचे ने हुआ ना दिया, थाकल छियै, बुझै नहि छियै? लग जा पीढ़िया तीढ़िया लगो से घर से। मिस्त्री लग प्रिया बैठे छै, भुइयाँ बैठ कऽ चल करू ने। कुछो देखियौ ने, एकटा बोरो देखियौ ने तब ने बैठबै। हे लिअ गहूम पकड़ि ओ छोटका मोटका काम जानै छियै, 1000 टका फीस छै हमर, कखनो जाइ छै तऽ 1000 टका, लेकिन हमरा बुझि पड़ैए चौकी भरि तक बदलऽ पड़त, खतम भए गेल छै। नहि अहाँके हम 2000 टका देबै, जल्दी काम करू ने। जाने नहि यऽ एहिमे। 2000 टका देब, काम करू। एहिमे दोखरे खसैया कि कनि नी गड़बड़ होइया की? दोखरे गिरै छै। तऽ आब एहिमे जान यऽ, एहिमे कथी लए बोलो सब अथी करै छै, बरदाबै छियै? तोरा की करबै, फेंक देबै? एहिमे तऽ चलते चलते सौंसको खसऽ लगैत है। हँ तऽ गिरै छै सौंसको। खसै छै ने सौंसका, एहिमे छेबे नहि कयल छै अयो कुछो। कोना के मेहनत करि दियौ ने, कनियो दुइयो महीना चलतै ने, भए गेल, तब नया लए लेबै। हम अथी कए दै छी, लेकिन लिए पड़त। हरियर मे तऽ कहै छै खोर छै, एहिसँ कनि सफा करि दियौ, बुझलियै? देखै छियै, एहिसँ भेलै आटा सब ठीक। आँय? तब दू बेर अबरी देब हम जेना तेना, बुझलियै की? हँ, अबरी दाइ कोना के काम हम चला चला दै छी, लेकिन अगला पाली एकरा चेंज करै टा पड़त। हँ, चेंज कर लेबै, लिअ अखनी करबो, देखै छियै कते आदमी। हँ हेतै, रुकैत ने, अरे ठीक कर। अच्छा, हम जाइ छियै, माल जाल के कुट्टी लगेलियै, दौड़ जाइ छै, पानि दए कऽ कनि जल्दी करू, मिस्त्री के ठोक ठोका कर जे कनि मन से करतै। हम जाइ छियै। भए गेल, कनि टाइम लगतै। आबै छै तुरते। नीक से करू, ओना ऊपरे ऊपरे नहि करि दए। ए काम बुझै छै ने राम खेलन, जहिना जाइ छै तहिना काम पूरा हासिल कए के आबै छै, तब अखनी बोलबै छै। 1 मिनट के फुर्सत नहि छै हमरा, एको मिनट नहि, कहियो ने घरमे रहै छी। लिअ करू चुपचाप मुँह पानि बंद करू। पड़े, कहै छै ने आगि लगो बजर खसो, लेकिन हमरा कहियो 12 मास में छुट्टी नहीं होइ छै। तेहन जे अहाँ काम कथी ने अच्छा से खातिर नहीं छुट्टी। नाम प्रचार भए गेल छै ने, राम खेलन मिस्त्री नाम पर आदमी दौड़ै छै आ कामो छै सोलिड। हाँ ओ तऽ छै। जकरा एक दे काम कए दै छै ने, ओ दोसर मिस्त्री के नहि भिड़ा देतै। ठोक ठाक करऽ पड़े कि सोट साट करऽ पड़े, ई जैसा काम ठीक। करबै कि उ बजबे करब, कनि हाथो चलाबू। बजै लए तऽ हे हमरा डॉक्टर मना केने ये, बेसी बजबे नहि करब हम, बुझलियै की? आ बजै छियै कथी लए तऽ ओते काम करू बेसी ने। नहि बजै छियै, लेकिन केना करबै, हम बड परहेज केने छियै बजै से, नहि तऽ हमरामे हम बजऽ लगियै ने तऽ आओर दोसरके बजैके मौके ने हम देब। एना नहि ई सब किछु छोड़ा दियौ ने, देखियौ ने कतऽ छै। देखै हे, देखै छियै, हे देखै छियै। एह बाबू, सीमेंट जकाँ धए लेने यऽ तब एना सबटा खसैत लिए रहैए। पड़तै, पुरान भए गेल। देखै छियै ने इहो आरमे छै कते ने कते, इहो सब सफा करि देब। देखै छियै सबटा फोर सब चीज, आटा सब छै एहिमे, आटा सब जमि गेल छै। तऽ जल्दी कर, देखै आदमी सब कते बैसल छै। आ बैठल छै तऽ कामो कोनो उगता कऽ कयल जाइ छै अपना जनके तऽ आ कहुना कए कऽ दए देबै तब नहि ने हेतै। ए भेला यो एकरो धरफरे छनि, रुकैत न ठीक करै छै। कथी छौ बाबा तोरा से? लाइन धान छै कुटबै लए रे। तऽ धान कुटबै लए छौ तऽ तोरा चक्की ने बिगड़ल छौ। देखियौ बा, हमरा ई अथी के उद्यापन के नाता जा जा पड़तै। हल्ला करै छै ने। अरे तोरी में तऽ जाय पड़तौ तऽ दोसरो तेसरो टीना जो ने। हेरा थोड़ा कहियो ने जाइए लोग अमी उधार से लेके नगद तक एहिठिना तू एना एना जे घैचै छी, कते कते घैचेबी? अरे तऽ काम करै गेल छै कि खेलौन करै छियै? लेन ये ना लेन। नहि एलै लेन। लेन नहि, लाइन, लेन नहि, लाइन। हाँ हाँ, कुछो बजै छै तोरा पर पर ई धए कहियो एकदम से उठान बैसला ले आनली। ई जे हल्ला करै छै, लाइन एतै तबे ने एकर धान हम कुटि देबनि, तब ने ई ठीक भए जेतै। कनि आटा लाइन एतै तऽ आटा पीस आ देबै। 4 दिना नहि हेतै लाइन तऽ हम की करियै, बैठल रहियै? तऽ हम की करियै, हमही ए जो ने ओते उतार छी, मिल में ढारि दिहे आ घैचिया। सेहो कहै तब ने, चला ने। जा उठा ले, जा करियै हेतै ने तऽ देखी कहै तऽ हे। छै अभी लाइन बजी आबै छै। ताल के, लेकिन कस्टमर आबैए यहाँ, एहन एहन ग्राहक रहतै ने। ई कस्टमर नहि छै। अखनी हम ई नाता के छियै ने, कन्हा गरीब बरक बले गाबै छियै भरि। एते धान लाभ नहीं करी पर। कन्हा पर लाबलियै। मानऽ पड़तौ बूढ़ो में। हाँ तै पर नहि कहऽ पड़तौ। पुरना हड्डी भेलो ने। हाँ अखनियो हमरा आरके 8 सेर 3 पौआ चाउर के नहि बजा दै छी। ओतने खाइ छी? ठीक तऽ भेलो। पकड़ै ले छी। हम क्या खेती एलियै, 3 खेती बात के कनि विचारो करै छै तोरा आरके। ए तोहर तऽ गहूँम पीसब हऽ तऽ ओ तऽ खोदै छै ने, देखै जा नहि ठोकै भेल यौ, छै। एहिसँ देखै छियै लड़ाइ झगड़ा होना शुरू करि देलकै। चटसिन करू ने। है तेरी माथा बड काटैए ई सब। हाँ सब छै। आदमी सबके देह में खून बहुते भए गेलै। अरे बा ठोकबै तऽ जल्दी जल्दी ठोक ठाक कर आ लगा दे। काम पैसा तऽ लै छौ, हम ठोके ठाके से बुझै छी ने। हेरो तऽ छै ठकै छ बहुत एहिठिना। है ठके वाला बात नहि, ठोक ठाक वाला वएह काम। ठोक ठाक हम से कहै छियौ, ठकै वाला हम नहि है तऽ कोनो भाग नहि छ। लाइन आबऽ देती ना तऽ कुटि दै छियै। अभी ना लाइन के नहि चलता अभी। ए, तोरा जेहन मन छौ ने। जनरेटर फिर से जे बिना लाइन के भए ई जाय। कहलियौ ने, नाता नहि रहै तऽ नहि कोनो। धाने उठे ना जो ने लता में के दए दिए कि नहि नहि तऽ ओ चाउर लए कऽ आयल रहै कतरनी। चाउर लए कऽ आयल रहै। ले ले उठा नहि काम हमरा कर। आटा कते गरज छै, काम छै से कोनो बाते नहि, हमरा धाने लग जान जाइ छै। रुकैत रुकैत कर जाउ, स्थिर से सब काम करू। जा तेरी भाला कम मिलो तिलो कर लाइन काटि दै आबू छै। ने तब देखो ने भीतर मे। सुनू ने, कहै छी छोड़ ने जो सब बताबऽ, ओ सब अपन देख देख संतोष करै छै। करै लए। अजी गेल के तऽ भाई, भाईजी कतऽ गेल छै? काम से लोकनि काम से गेल छै बाहर। ओकरा कहना रहिए सामान सब लाबि के राखै लए मिल मे एक्स्ट्रा कए के, से नहि होइ छै राखऽ। आब कहू इएह तऽ सब लाबै लए गेल छै, नहि रहै ताहि खातिर, नहि तऽ अहाँके हम बोले तू अपने छै मिस्त्री, अपने करि लेतियै। नहि ओकरा रहतै ने। अथी हैत, ओकरा अथी अनोखा अनोखा काम हैत, ठोक ठाक वाला काम हमरा करऽ पड़ै छै। ओहो ओहो बोलबै छै करै हमरे। छै। ओते नीकसँ नहि करै छै। करै नहि छै तऽ अहाँ गेलियै आइ करि देलक। 10 साल से मिल चलाबै छियै। ए जा ने लाइन लाबऽ गे ने, की बैठल जाओ ओकरा लग? जे भी ताबै आगू भए के से नहि होइ छै। हम तऽ जाइ छियै, ओ जेतै लाइन लाबतै ओ की हम ही लाब लाबै लए जाइ छै लेन लाबै हे। अपना जान हम पूरा बढ़िया से एकरा फिनिशिंग कए देलहुँ। आब यार एकरा कहबै सेट कए देला, हमर पैसा लो। भीतरो में छै गड़बड़, चलू ओ ठीक करत तऽ दै छै पैसा। भीतर के गड़बड़ अखनी नहि हैत, बुझलियै? हमरा दोसरो जगह जानै छै, ताहि दुआरे पैसा हमर दऽ दिअ। हम चलबै, हमरा दोसरो जगह जाय पड़तै, हमरा बड़ी एकदम हतार छै, कहलियै हम तुरंत चलि आबै छी। लिए ने कनि तार टूट झड़ा जोड़ि दियौ, तकर बाद अहाँ पैसा बाल लगाउ। खुदरो काम अपना नहि कर सकै छियै, कहलहुँ तऽ हमरा से ठोक ठाक वाला काम मात्रे करब। नमस्कार, हम राम खेलन। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।